रास्ता कनि मुश्किले छै, नीचा धरे ला माटि चाटि झड़ि गेल छै, जे भीतर जाइके कोशिश करि रहल छी। बिल्डिंगके भीतरमे की छै से अहाँ सबके देखाबै छी। पाइपके जड़ि कतऽसँ कनेक्शन छै ओहिठाम अखन जाइ छी। नमस्कार दर्शक वृंद, फेर से एकटा नवका वीडियो में आइ के वीडियो देखबै लए हम जा रहल छी। ई वीडियो के सीन देख के अहाँ सब कमेंट में लिखब जे केहन लागैया, एकर देखब जे नजारा केहन छै देखै लए, से वीडियो देखाब। हम अखन जाहिठाम खाड़ छी एहिसँ पछाड़ी के वीडियो देखाब, कोन जगह के छी, कोन ठाम के छी ई जगह, एहि जगह पर अहाँ सब आयल छै कि नहि आयल छै, सेहो कमेंट में जरूर लिखब। दर्शक वृंद, आब हम वीडियो देखेबाक लेल अगाड़ी बढ़ि रहल छी। अहाँ सब वीडियो देखैत रहब, अहाँ सबके बहुत नीक लगतै। जे सब अखन वीडियो देख रहल छियै सब्सक्राइब नहि केने छियै चैनलके मिथिला टाइम्सके, तऽ सब्सक्राइब करि कऽ एकटा लाइक जरूर करि देब, ताकि एहन किसिमके वीडियो अहाँ लग सबसँ पहिने पुगि जायत। तऽ दर्शक वृंद, आब हम ई वीडियो देखबाक लेल अगाड़ी बढ़ि रहल छी, जे हमरासँ पछाड़ीमे देख सकै छियै ई बिल्डिंग जकाँ जे ई की छै आ एहि जगह पर अहाँ सब आयल छै कि नहि आयल छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै ई दृश्य आ केहन लगैया देखैमे। जे ई सीन देखाबै लए जा रहल छी जे ई बिल्डिंग के, ई बिल्डिंग कथी छी। तऽ दर्शक वृंद, अहाँ सब देख रहल छी एकटा टर्निंग छै एहिठाम बाटो, एहि टोल दिसन जाय वाला बाटो छै। कोन जगह छी आ कोन टोल जाय वाला बाटो छै आ से डिस्क्रिप्शन में देख सकै छी। आब एहिसँ अगाड़ी के नजारा केहन लागै छै से देखू। देख सकै छियै एना रोड छै, पिच रोड, और गाछी देख सकै छियै। और ई बिल्डिंग के हम बेर बेर कहै छी की छै, प्रयास करब जे बिल्डिंग के भीतरो में जाके देखा सकै छियै। और ई एहिठाम गेट छै, गेट जे छै कनि तर चलि गेल छै, ई ट्रैक्टरसँ पछाड़ीमे छै। ई गेट जे छै कनि तर चलि गेल छै, रोड बनैत कला कनि ऊँच जे माटि भरि कऽ जे रोड बनेलकै तऽ गेट ताहि कारणसँ तर चलि गेल छै। तऽ ओहि भीतरमे दुइटा जे छै गाय चरि रहल छै, देख सकै छियै। एन्नऽसँ आदमियो सब आबि रहल छै, एना देखा दियौ आबि रहल छै। आओर एहिसँ अगाड़ी देखा रहल छी, वीडियो देखैत रहब अगाड़ीके नजारा केहन लागि रहल छै। और ई बिल्डिंग के एहि साइड से देखा रहल छी। और ई गाछ देख रहल छी ने, जकरा पेड़ कहै छै, हिंदियो में पेड़ कहै छै आ मैथिली में गाछ कहि रहल छै। और एम्हर देखबै तऽ एकटा चौरी छै, गहूम के खेती करना छै, जे चौरी छै देख सकै छै, एहि बिजली वाला पोल छै। तऽ नजारा केहन लागि रहल छै अहाँ सब देख सकै छियै, एकर नजारा एहि जगह के केहन लागि रहल छै अहाँ सब देख रहल छियै। और एहिसँ कनि अगाड़ी, और जते अगाड़ी बढ़ि रहल छियै ओते और शानदार दृश्य देखा रहल छी अहाँ सबके, और शानदार दृश्य आबि रहल छै। अगाड़ी बढ़ैत छै आ बहुत सुन्दर दृश्य आबि रहल छै। देख सकै छियै ओहि कातमे जंगल जकाँ छै, मगर जंगल तऽ नहि छी, जंगल नाहित देख सकै छियै अहाँ सब। और ई बिल्डिंगसँ कनि पछाड़ी चलि एलहुँ अहाँ सब, और अगाड़ीके सीन देखू, और कनि अगाड़ी जाकऽ पछाड़ी माथा फेर देखायब जे ओहिठामसँ नजारा केहन लागि रहल छै। अहाँ सब देख सकै छियै जे ई जगह एकटा घुमैवला टाइपके छै, विजिट करै लए आबि सकै छियै। देख सकै छियै अहाँ सब ई जंगल जकाँ लागि रहल छै। और हम एहिसँ अगाड़ी जाकऽ देखा रहल छी जे ओहि बगलमे की छै, ओहि बगलमे की छै, ई रियलमे जंगल छै कि नहि छै। जे एहिठाम गेल हेबै एहि जगहपर से तऽ बुझिते हेबै। एहिठाम देख रहल छै जे जाड़ा महीना एहिठाम आदमी सब बैठ कऽ आगि तापैके लेल लकड़ीमे आगि लगेने छलै। एहिठाम जे छै आदमी सब घुमै लए आबिते रहै छै और बहुत नजारा छै ताहिके लेल एहिठाम घुमैयो लए बहुत नीक लगै छै। देख सकै छियै एहिमे जे छै माछ मारि रहल छै आदमी सब, माछ मारि रहल छै आदमी सब। देख सकै छियै अहाँ सब ई नजारा कतेक नीक लागि रहल छै देखैमे। अहाँ सब देख सकै छियै जे एहिके भीतर जाइके कोशिश करै छी और भीतरके नजारा देखबै लए कोशिश करै छी। अहाँ सब वीडियो पर बनल रहब, वीडियो के बिना भगा के देखब। ई कथी छै सर? कथी छै ई? माछ मारै छै। अहाँ देख सकै छियै जे ई एकटा स्केल लगल, ओते तऽ नहि कहि सकब, शायद भए सकै छै पानि नापै वला। एहिमे पानि जे आबै छै ने, गहराइ नापै वला, पानि कते बढ़लै कते कम भेलै, अहाँ सब देख सकै छियै। नीकसँ देखा दियौ। देख सकै छियै ई से। आओर एहिमे देख सकै छियै जे माछ मारि रहल छै। आओर अगाड़ी जाके देखबै छी। अहाँ सब देख सकै छियै जे फर्स्टेमे शुरुएसँ कहैत आबि रहल छी जे ई बिल्डिंग कथी छियै, जे कमेंटमे अहाँ सब सब लिखब, जरूर लिखब। तऽ अहाँ सब देख सकै छियै ई पानि जे निकलै छै ई पाइपके मार्फतसँ ओ बिल्डिंगमे सँ ओहि कातसँ ई पाइपके मार्फतसँ पानि निकासी भए रहल छै एहिमे। एहि कात ओनऽसँ एने माथी आबै छै ने, ओनऽसँ एने माथ आबै छै, कोनासँ ओनऽसँ एना आबै छै ने। हँ तऽ देख सकै छियै अहाँ सब। सर कोइ दन जाइ छै भीतर? रास्ता कनि मुश्किले छै, नीचा धरै लए माटि चाटि झड़ि गेल छै, जे भीतर जाइके कोशिश करि रहल छी। देख सकै छियै ई, इहो देख सकै छियै की छियै से अहाँ सब बुझने हेबै, देखने हेबै। तऽ देख सकै छियै जे ओहि साइड देखेलहुँ पाइप, एहि बिल्डिंगमे सँ पाइप द्वारा पानि निकासी होइ छै से देखेलहुँ। पाइपके जड़ि कतऽसँ कनेक्शन छै ओहिठाम अखन जाइ छी आ देखबै छी अहाँ सबके। देख सकै छियै तऽ देख सकै छियै जे पाइप एहिठामसँ निकासी छै ऊपर। अहाँ सब देख सकै छियै पाइपके जड़ि एहि कता देख सकै छियै बिल्डिंगमे घुसल छै नीचामे, आओर एहि ऊपर दना निकासी ओहि कात भए रहल छै। आब ओहि बिल्डिंगके भीतर घुसैके कोशिश करब, तऽ अहाँ सब वीडियो पर बनल रहब। अहाँ सब देख सकै छियै जे भीतर जाइके कोशिशमे छी। ई बिल्डिंगके भीतरमे गेटके लगमे, गेटके नजदीकमे आबि गेल छी। देख सकै छियै गेटके भीतरमे ड्राम सब राखल छै, कथी छै, मोबिल वाला छै, कथी छै तहिनागे बुझाइ छै। आ भीतरमे बिल्डिंगके भीतरमे की छै से अहाँ सबके देखाबै छी। अहाँ सब देख सकै छी मशीन सब देख सकै छी अहाँ सब, देख एना देखा दियौ, देख सकै छियै। आओर ई कोन मशीन छी ई हमहूँ नहि जानै छी कोन मशीन छी। आओर ऊपरमे देखू केना केना कनेक्शन छै, देख सकै छियै। अहाँ सब देख सकै छियै एहिठाम एम सी बी छै, एम सी बी छै। आओर एना देख सकै छियै जे लाइन कंट्रोलर छै, कथी छै जे ओते तऽ नहि कहि सकब, खाली अहाँ सबके देखाबै छी जे नजारा केहन छै। आओर ओतऽ एकटा रूम देखै छियै, ओहिमे मोटर छै, मोटर सब छै बहुते। आओर एना देख सकै छियै जे देखैमे कते नीक लागि रहल छै। दर्शक वृंद, आब तऽ बिल्डिंगके, एहि बिल्डिंगके भीतरमे देखाइए देलहुँ, आ कतऽके छै आब अहाँ कमेंटमे जरूर लिखब। तऽ देख सकै छियै एहि दना पानि ओहि कता छै, आओर बिल्डिंगमे आब कोन कोन हिसाबसँ एहिमे सब पानि जे छै निकासी करना छै, एहि बिल्डिंगमे आबै छै, तरमे छै, केना छै, आ ओ पाइप द्वारा निकलै छै। तऽ झाल दना देख सकै छियै पानि जे छै ओहि कता देख सकै छियै अहाँ सब। पानि जे देखै छियै झाल दना, तऽ ई जे छै एकर गहराइ जे छै बाँससँ बेसिए नीचाँ, एक बाँससँ बेसी नीचाँ गहराइ छै ओकर। अहाँ सब देख सकै छियै जे एहिमे ओतऽ ऑफिस रूम छै ओहिठाम, आ एहिमे कर्मचारी सब सब दिन रहै छै, रिपेयरिंग करिते रहै छै। अखनियो जे छै ऊपरमे काम चालू छै। आओर देख सकै छियै कुर्सी टेबल लगल छै, ऑफिस रूम छै, एतऽ से तऽ नहिये देख सकै छै। तऽ दर्शक वृंद, आइके वीडियो ई केहन लागल से कमेंटमे जरूर लिखब, आओर कोन जगहके छी से नहि भूलब लिखै लए, कोन देशसँ अहाँ सब देख रहल छै आ से नहि भूलब कमेंटमे लिखै लए। तऽ दर्शक वृंद धन्यवाद।